हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही सॉफ्ट मुलायम पराठा लऽ कऽ एलहुँ जे बच्चा या बुजुर्ग सबके पसन्दीदा ई पराठा छै। और दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब और लाइक जरूर करब और चैनलके सब्सक्राइब नहि केने छी दोस्तों तऽ प्लीज चैनलोके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। एतऽ हम 4 गो उबलल आलू लेलहुँ और ये ठंडा भऽ गेल छै आ एकरा हम कद्दूकस कऽ लेबै, यानी घसि लेबै। अगर हाँ दोस्तों, कद्दूकस अगर नहि करऽ चाहै छी तऽ हल्का गर्मेमे आलूके मैश कऽ लेबै आओर उबलला बाद पानिमे ज्यादा देर आलूके नहि छोड़बै। अगर पानिमे उबलला बाद अगर आलू रहतै तऽ ओहिमे चिपचिपाहट आबि जाइ छै। ओहि दुआरे उबालनेके बाद तुरन्त पानिसँ निकालि कऽ ठण्डा भेला बाद कद्दूकस या मैश कऽ लैके छै। आब एहिमे हम दऽ देबै 3 चम्मच बराबर हम देबै गेहूँ आटा और गेहूँ आटाके पहिलिए चालि लेने रहियै और 1 चम्मच एतऽ हम मैदाके यूज कऽ रहल छी और एहिमे जीरा दऽ देलियै। अगर दोस्तों मैदा नहि दिअ चाहै छियै तऽ गेहूँए आटासँ सिर्फ बना सकै छी। और 3 से 4 हरियरका मिरचाइ मेहीन मेहीन काटि कऽ दऽ देलियै या मिरचाइके पेस्टो दऽ सकै छियै या कुटिओ कऽ दऽ सकै छियै। एतऽ हम कस्तूरी मेथी 1 चम्मच बराबर लऽ कऽ हाथसँ मसलि कऽ दऽ देलियै, जाहिसँ कि कस्तूरी मेथीके फ्लेवर बढ़िआँ आबै छै। नमक स्वाद अनुसार आओर लाल मिरचाइके कूटल मोटकावला जे चिली फ्लेक्स होइए ओ दऽ देलियै। एहिमे ज्यादा हम मसालाके यूज नहि करबै। अगर इच्छा यऽ तऽ आदी पाउडर चाहे आदी कुटिओ कऽ दऽ सकै छियै या धनियो पत्ता दऽ सकै छियै, लेकिन एहिमे ज्यादा मसालाके जरूरत नहि पड़ै छै। बिना आदिएके बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर एकरा हम मिलेबै, पहिले चम्मचसँ मिला देलियै, ओना एकरा हाथेसँ मिलबैके छै, धीरे धीरे मिलबैके छै। आओर दोस्तों, एहिमे पानि नहि देबै, किएक तऽ आलू पहिलैएसँ पानि रहै छै आलूमे, ओहि दुआरे पानि दैके जरूरत नहि छै। आओर धीरे धीरे हाथसँ मिलबैत जेबै। अगर हाँ दोस्तों, हल्का अगर जरूरत हैत तऽ हल्का छींटा मारिकऽ एकरा डो तैयार कऽ सकै छी। आओर एकरा डो जे तैयार करबै, ज्यादा गीला डो नहि तैयार करैके छै, एकरा हल्का करे रहऽ देबै। जेना पूरीके जे आटा डो तैयार करै छियै तेनाहिए कऽ एकरा डो तैयार कऽ लेबै। आओर देखियौ, आओर बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार होइ छै। आओर देखियौ, एकरा हम 3 से 4 मिनट तक डो तैयार करबै, मिक्स करबै। एहिके बाद ऊपरसँ हम हल्का घी दऽ देबै। घी पिघलल या गाढ़ा जे होइए, चाहे घीके स्थानपर रिफाइनो लऽ सकै छी। आओर एकरा हम धीरे धीरे फेरो हम मिक्स कऽ लेबै। देखियौ, आओर एकर डो जे छै ने बहुत ही बढ़िआँ तैयार भऽ गेलै। आओर याद रखैके छै दोस्तो, पानिके ज्यादा यूज नहि करैके छै, उपयोग नहि करैके छै। आओर देखियौ, एना कऽ डो तैयार भऽ गेलै। एकरा हम 3 से 4 मिनटके लेल ढकि कऽ हम छोड़ि देलियै, जाहिसँ कि हवा लगतै तऽ सूखि जेतै। लगभग 4 मिनट भऽ गेलै। आओर फेरो हम हल्का एकरा हम मसलि लेबै। ओहिके बाद एकरा हम लोइ काटि लेबै। लोइ अपना अनुसार छोट नमहर जेना बना सकै छी, पराठा लऽ सकै छी। आओर देखियौ, एना लोइ तैयार कऽ लिअ। आओर दोस्तों, बहुत ही सिंपल आओर आसान तरीकासँ बना कऽ देखा रहल छी। बच्चाके लंचमे या बड़ाके लंचमे या घरमे जब खाइके मोन हैत तब ई पराठाके बना सकै छी। आओर बहुत ही कम सामानसँ कम समयमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आओर देखियौ, एतऽ हम फेरो लोइके ढकि देलियै जाहिसँ कि सुखै नहि। आओर एतऽ हम एक लोइमे एतऽ हम मैदा लगा देलियै। मैदा या आटा कोइ भी चीज लगा सकै छी। आओर एकरा हम बेल लेबै, धीरे धीरे एकरा बेलबै, जाहिसँ कि ये टूटै नहि। आओर देखियौ, आओर जते मतलब एकर डो तैयार रहतै ओते बढ़िआँ एकर पराठा बनि कऽ तैयार भऽ जेतै। आओर देखियौ, एहिमे जे किछु मसाला देने छियै, जेना जीरा, चिली फ्लेक्स मतलब लाल मिर्चके कुटलाहा आओर कस्तूरी मेथी दऽ देलियै तऽ आओर देखैयोमे बढ़िआँ लगै छै आओर कस्तूरी मेथीसँ टेस्टो बहुत ही बढ़िआँ आबै छै। आओर देखियौ, एकरा हम उलट पुलट पहिले कऽ देबै। ओहिके बाद अगर हाँ दोस्तो, उलट पुलट करैमे अगर दिक्कत ज्यादा हैत तऽ एकरा चकलाके घुमा घुमा कऽ बेल लेब। एतऽ हम पहिले डिजाइनवला बेलनासँ बेललियै, आ प्लेनो बेलनासँ बेल सकै छी। आओर देखियौ, एकरा धीरे धीरे हमरा आरामसँ करैके छै, किएक तऽ एहिमे आलू भरल छै तऽ एक साइड एक साइड मतलब एक साथ अगर प्रेशर पड़तै तऽ टूटि जेतै। ओहि दुआरे एकरा हल्का हाथसँ धीरे धीरे बेलैके छै। देखियौ, कतेक नीक एतऽ रोटी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर देखियौ, एकरा धीरेसँ हम उठेबै जाहिसँ कि टूटे नहि। ओहि दुआरे एकर डो एकदम परफेक्ट बनक चाही। आओर देखियौ, एना बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एना हम तावामे दऽ देबै। तावा ई गरम भऽ गेल छै, आओर तावा अगर मीडियम गरम हेतै तबे हम देबै। ओहिके बाद 10सँ 15 सेकेंड बाद हम एकरा पलटि देबै। आओर देखियौ, एहिके बाद हम लगभग 1 मिनट तक रखबै, यानी उलट पुलट करैत रहबै। एहिके बाद एहिमे हम दऽ देबै हल्का घी, घी रिफाइन जे इच्छा यऽ से दऽ देबै। आओर एकरा हम फेर ओ पलटि लेबै। देखियौ, आओर कम, बहुत ही कम समयमे ई पराठा बनि कऽ तैयार होइ छै। आओर एकरा हम हल्के हाथसँ एकरा हम चारू ओरसँ एकरा हम दबा देबै। आओर दोस्तों, याद रखैके छै, पराठा फूले या नहि फूले, लेकिन मुलायम हेबाक चाही, किएक तऽ ई पराठा जे यऽ बच्चा बुजुर्गके तऽ पसन्द अयबे करै छै, लेकिन हँ, सबके पसन्द अबै छै, लेकिन हँ, बुजुर्ग लोकके कते गोटाके दाँत नहि रहै छनि, तऽ बिना दाँतोके ई पराठा खा सकै छथिन। एकदम सॉफ्ट मुलायम बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आओर दोस्तो, अगर नहि बनेने छी तऽ एक बेर हमरा तरीकासँ जरूर बनाउ। बहुत ही टेस्टी आओर कम समयमे बनि कऽ तैयार होइ छै। ऑफिसके लेल, बच्चाके लंचके लेल या घरमे जब खाइके मोन यऽ तब एकरा आसानीसँ बना सकै छी, आओर बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार होइ छै। आओर देखियौ, कते नीक सॉफ्ट मुलायम बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर दोस्तो, अगर सफरमे जाइ छी तऽ सफरोमे ई पराठा सूखल सब्जीके साथ लऽ जा सकै छी, या अचारोके साथ, कोइ भी अचार यऽ तऽ उसके साथ भी खा सकै छी। आओर एतऽ हम प्लेनवला बेलनासँ बेल कऽ हम देखेलहुँ। आओर देखियौ, एकरो हम दऽ देलियै, आओर इहोमे बढ़िआँ जकाँ बनि गेलै। हल्का घी लगा कऽ एकरा हम पलटि देलियै। आओर ई पराठा छै ने, जतऽ 2 रोटी खाइ छियै ओतऽ एतऽ 4 रोटी पराठा खा लेबै। जे बच्चा अगर 2 रोटी खाइ छथिन तऽ ओ एना कऽ हमरा तरीकासँ बना कऽ देबै तऽ 4 गो पराठा खा लेता। बहुत ही सॉफ्ट मुलायम बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आओर देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम सब पराठा बना कऽ तैयार कऽ लेलियै। आओर देखियौ, आओर दोस्तों, चैनल पर पहिलुक बेर छी, चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलके जरूर दोस्तों सब्सक्राइब कऽ लेब। अगर इच्छा हैत तऽ शेयरो कऽ देबै। ओना सब कोइ बनेबे करै छथिन, लेकिन सब कोइके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बनेलहुँ। हम एतऽ सब्जी बनेने छियै ब्रेड कोफ्ता आओर अचार। अगर सब्जी नहि यऽ तऽ सिर्फ अचारोके साथ बना सकै छी। आओर दोस्तों, फेरो मिलब अगिला वीडियोमे एक नया रेसिपीके साथ। धन्यवाद।